ओम तत्सत। नमो देव्यै जगद्धात्र्यै शिवायै सततं नमः। दुर्गायै भगवत्यै ते कामदायै नमो नमः। नमः शिवायै शान्त्यै ते विद्यायै मोक्षदे नमः। विश्वव्याप्त्यै जगन्मातर जगद्धात्र्यै नमो नमः शिवे। जय शक्ति रूपा भगवती जगदम्बा, अहाँके प्रणाम अछि। आइ हम से देवी भागवतके एकटा अंश से अहाँ लोकनिक समक्ष उपस्थित करब। ओ ई एना छै जे दोसर द्वारा अपहृत राज्य, जकरा सुपथमे पाबऽवला राज्य छलै, से नहि भेटके ओ जगदम्बाके दयासँ पुनः बहुत परिश्रमक बाद जगदम्बेके कृपासँ हुनका भेटलनि। ओ छलाह राजा सुदर्शन। ओकरे सम्बन्धमे हम से आइ से कहब। सूर्यवंशी राजा ध्रुवसन्धि महाराज पुष्यक पुत्र छलाह। ओ धर्मात्मा, वर्णाश्रम धर्मक रक्षक, अयोध्या नगरी राज्य करैत छलाह आ हुनक राज्यमे कतहु चोर, निन्दक, धूर्त, पाखण्डी, कृतघ्न तथा मूर्ख मनुष्य निवास नहि करैत छलाह। हुनका दू गोट धर्मपत्नी छलनि। दुनू रूप, शील सँ युक्त, विदुषी, गुण सम्पन्न छलनि। प्रथमके नाम छलनि मनोरमा, दोसरक नाम लीलावती। दुनूके एक एक पुत्र भेलनि, जकर नाम सुदर्शन पहिलके प्रथम पुत्र आ दोसर शत्रुजित नामकरण भेलनि। दुनू पर राजा समान भाव राखैत छलाह। पाछाँ छोटक प्रति आकर्षण बेसी भेलनि। राजा शिकारके क्रममे एक गोट सिंहके द्वारा मारल गेलाह। पछाति मंत्री लोकनि जेठ पुत्र सुदर्शनके राजगद्दी पर योग्य बूझि बैसेबाक विचार कयलनि। दुनू बालकके मातामह प्रथमके वीरसेन तथा दोसरक युधाजित मातामह छलखिन। दुनू गोटे सेहो अयलाह। श्राद्धक क्रियाके उपरान्त दुनूके मातामहमे विरोध भेला पर लुटेरा सभ आपसी कलह देख लूटऽ लेल खजाना आबि गेल। सुदर्शनक नाम नाना वीरसेन आ शत्रुजीतक से नाति से छलखिन हेँ। दुनू गोटे घोर युद्ध, दुनू गोटेके राजा बनेबाके मनमे अयलनि। भयङ्कर सुदर्शनके मातामह एवं की नाम छियै, शत्रुजीतक मातामह, दुनूमे ई अबोध बालकके हेबाक कारण हुनका भारद्वाज मुनिके आश्रममे लऽ गेल गेलै, किएक तऽ बाप भारी वीरसेन तऽ मारल गेलाह, तऽ आब हुनकर पक्षक लोक नहि रहि गेलनि, मामा सेहो तेहन नहि छलनि, ताहि दुआरे से ओ हुनका डर भेलनि जे हमरा बालकके मारि देत। मनोरमा विचार कयलनि जे नहि, हम अपना बच्चाके से बाहर लऽ जाय। जङ्गल लऽ गेलखिन। ओहिठाम भारद्वाज मुनिके आश्रमपर से हुनका राखक प्रयास कयल गेलैक आ हुनका मायके एहि दुआरे मनोरमाके से जहन पति मरि गेलनि आ पिताके मरण सेहो भऽ गेलै, बच्चा नाबालक सुदर्शन अछि, एकरो मरण भऽ सकैछ, किएक तऽ लोभसँ ग्रस्त मनुष्य केहनो पाप कऽ सकैत अछि। माता पिता, भाय, गुरु, बन्धुके हत्या कऽ सकैत अछि। जे लोभी होइए, पापी होइए, एहन काज करैए। तैँ एतऽ रहनाइ उचित नहि, ई बुझिके सौतिनसँ सेहो बैरे भाव छलैए। युधाजित बड़ा भारी योद्धा छलाह तत्कालीन समयमे, आ ओहि बालकके मारि देत, तैँ ओ रातिमे मंत्री विदलके साथ एक दासी सङ्ग मुनि आश्रमपर, भारद्वाजके आश्रमपर जाइत काल निषाद सब रानीके सेहो लूटि लेलकनि बीचे रास्तामे। अहिना होइ छै, जहन लोक कमजोर भऽ जाइ छै तऽ निर्बलके केओ साथ नहि दैत अछि। मुनिके पुछलापर विदल सारा वृत्तान्त रानीके बारेमे सुना देलनि। तऽ आश्रममे आशा लऽ के मनोरमा आयल अछि जे अपनेके आश्रममे हिनकर रक्षा भऽ सकतनि, हिनक रक्षा कयल जाउ। मुनि कहलनि जे अहाँ एतऽ रहू, ई पुत्र पाछाँ राजा हेताह, से एकर मस्तकके ललाटके ऊपर लिखल जे छै से हम देखिके कहि रहल छी। कोनो दुःख शोक नहि होयत, एहिठाम निर्भय भऽ रहू। पछाति काल युधाजित मनोरमा मनोरमा के सुदर्शनके आनक बलपूर्वक प्रयास कयलनि, जाहिपर मुनि भारद्वाज शक्ति हुए तऽ लऽ जाउ, एतेक जोरगर शब्दमे हुनका सुनौलकनि। एहन उत्तर सुनि ओ राजा युधाजित डराके फिरता अयलाह। पुनः सुदर्शनके मारऽके प्रयत्न सेहो कयलनि, जाहिपर मंत्रीगण रोकलनि जे एहन काज नहि करू, ई बड़ा दुस्साहस छी, एहन विपरीत बात ठीक नहि। विश्वामित्र वशिष्ठके दृष्टान्त दय कथा सुनौलनि। अनाथ दुर्बल बालक प्रति वैरभाव व्यर्थ छी। कखनहुँ वज्र खढ़ जकाँ काज करै छै आ कखनहुँ तऽ खढ़ वज्रक काज करैत अछि। ई बात से राजा युधाजितके जखन सुनाओल गेलनि तऽ मुनि आश्रममे सुदर्शनके मंत्री विदलके मुनि कुमार एक दिन हुनका क्लीब कहि कऽ बजौलकनि। मंत्रीके एहि नामसँ पुकार कयलनि, तकरा सुदर्शन ओहि क्लीब नहि कहि कऽ क्लीन ई नाम हुनकर दऽ देलकनि। ई कामराज मंत्र छी। तऽ मन्त्रके दैव संयोगसँ बीज मन्त्र स्वयमेव ओ राजा सुदर्शन बालक से पौलनि। ओ जपमे लागि गेलाह। 5 वर्षक अवस्थासँ ओ जप करऽमे लागि गेलाह। 11 वर्षमे उपनयन संस्कार भेलनि आ मन्त्रक प्रभावसँ समस्त विद्याक अभ्यास कऽ लेलनि। एक बेर एक बेर जगदम्बा पराशक्तिक प्रत्यक्ष दर्शन सेहो भेलनि। सुदर्शनके लाल वर्ण देवीक दर्शनसँ सुदर्शन धनुष बाण कवच सेहो संयोगवश हुनके दयासँ हुनका प्राप्त भेलनि। आब एहि तरहके युक्त युक्त बात सब होइत गेलै। काशीके राजा सुबाहु छल सुबाहु छलाह। हुनक सुपुत्री शशिकला मुनि आश्रममे वनमे रहऽवाला समस्त शुभ लक्षणसँ युक्त पराक्रमी कामदेवक समान सुन्दर राजकुमार सुदर्शनके विषयमे चर्चा सुनलनि आ मने मन बुद्धिपूर्वक राजकुमारकेँ अपन पति रूपमे वरण करक निश्चय कऽ लेलनि। ओही राति जगदम्बा भगवतीक अनुकम्पा भेलनि। ओ स्वप्नमे आबि शशिकलाके लग, जे सुबाहुक कन्या छलखिन हेँ, से हुनका प्रस्तुत भऽ गेलीह आ राजकुमारीके कहलनि जे अहाँ सुदर्शन जे हमर परम भक्त छथि, अहाँ हुनके अपन पति स्वीकार कऽ लिअ। हमरा आज्ञासँ अहाँक सब कामना ओ पूर्ण करताह। ई दर्शन करैत राजकुमारी भगवतीके प्रसन्न भऽ गेलीह। माताके बेटीक प्रसन्न चेहरा देखि पुछलनि जे आइ तू बड़ खुशी छेँ गे, की बात छियौ? ओ अपना लज्जावश नहि किछु कहलनि, परञ्च अपन एकटा सखीकेँ सारा बात सुनौलनि। वनमे घुमैत एक ब्राह्मण कुमारकेँ शशिकला देखि पुछलनि, अहाँ कतऽसँ आबैत छी? ओ कहलनि जे भारद्वाज मुनिक आश्रमसँ आबि रहल छी। राजकुमारी पुछलनि जे ओतऽ की दर्शनीय वस्तु छै? ओ कहलखिन जे राजकुमार सुदर्शन दर्शनीय अछि, अहाँक योग्य, अहाँ जेहन छी तेहने ओहो योग्य छथि, सब गुण सम्पन्न छथि, दुनूक जोड़ा विधाता पहिनेसँ मिलेने छथि, ई हमरा मोनमे आबि रहल अछि। मन्त्र जपक प्रभावसँ भगवती सेहो हुनका दर्शन देलनि। सब ऋषि मुनि मनोरमाके कहलनि जे अहाँक बेटा समस्त भूमण्डलक राजा हेताह। सुदर्शन अहाँ अहाँ लोकनिक सेवा करत। सदा ओही बीज मन्त्र मन्त्रक जपसँ रथ सेहो निशा जलाय देलनि सुदर्शनके। देवी भगवतीके प्रसन्न भेलापर सब वस्तु सुलभ भऽ जाइ छै। ई बात अत्यन्त आसान होइत छै। सुबाहु स्वयंवरक आयोजना कयलनि आ ओहि आयोजनामे सेहो से हिनका अपन बेटीक प्रति जे भाव छलनि सेहो व्यक्त कयलनि जे जे केओ योग्य वर हेतैक ताहि ताहिक सङ्गे हमर बेटी अपन वरण कऽ लेत। ई योजना छलनि हुनकर। माताके सेहो सखी द्वारा खबर भेलनि जे सुदर्शन जे मुनिक आश्रम भारद्वाजके आश्रममे छथि, हुनके शशिकला मने मन वरण कयलनि अछि, से अहाँके बुझलहुँ कि नहि? पछाति सुदर्शनके मारक लेल युधाजित असफल प्रयास कयलनि। स्वयंवरमे आबक कारण सुदर्शनके पुछनाइ आ देवीक जगदम्बाक आदेशसँ एतऽ अयलहुँ, ई बात राजा सभक पुछलापर हुनका उत्तर भेटलनि। राजा रानी शशिकलाके समझेलनि अनेक बातसँ, परन्तु ओ अपन प्रतिज्ञापर सँ अडिग भऽ गेलीह। दोसर बात बाजबे नहि करथि। शशिकलाके गुप्त स्थानपर पाछाँ से केना छियै से ओ जे बरनके यज्ञ स्थल छलैए ताहिमे राजा सबके कहलखिन जे आइ छोड़ि दियौ, काल्हि खन एकर निर्णय हेतै। ओही राति से ओकर विवाह से ओ अपना बेटीके आग्रहपर से भऽ गेलै। ई सुनि राजाके आपसमे विवाहोत्तर मार्ग अवरुद्ध करक प्रयास, घोर संग्राम, भगवती संग्राम सेहो भेलनि। भगवती प्रकट भए युधाजित आ शत्रुजीतक वध भगवतीके सेना सब कऽ देलनि। सुबाहु द्वारा भगवतीक स्तुति भेलनि। काशीमे सदा अहाँ रही से ओ माँग केलनि। सुबाहु भगवती द्वारा अयोध्यामे राज्य करक लेल सुदर्शनके आदेश। सब राजा अपन अपन राज्य गेलाह। शत्रुजीतके माताके सान्त्वना देबाक वास्ते जखन ई पहुँचै छथि भारद्वाज आश्रमसँ तऽ ओतऽ काशी नरेश आ अयोध्यामे देवी दुर्गाक स्थापना सेहो भेलनि। अकण्टक राज्य अयोध्याके भोगऽवला सुदर्शन राम राज्य जकाँ माता विमाता सहित रघु दिलीप जकाँ प्रजापालक सुदर्शन भेलाह। सर्वत्र देवीक स्थापना भेल। अयोध्या एवं काशीमे ओही दिनसँ भगवतीक अधिकाधिक पूजन आ अधिक से हुनक से भगवतीके से प्रतिमा ईसब बनऽके से श्री गणेश तऽ भेलै आ सबठाम पूजन भक्तिसँ हुनक सर्वत्र से भगवतीके पूजा होमय लागलनि। ई बात समस्त विश्वमे फैल गेल। भगवतीके आज्ञा सब मानय लागल आ भगवतीके प्रसादसँ, हँ आबि जाउ, भगवतीके प्रसादसँ से ई सबठाम से हुनक आयोजना होमय लागलै आ सुदर्शनके अकण्टक राज्य से हुनका भेटलनि। जे हुनक बाधक सत्यजित राजा छलाह हुनको सर्वनाश तऽ भगवती कैए देलखिन। तखन फेर हुनकर रोकऽवला केओ आन नहि रहि गेलै। तैँ एहन जे जगदम्बाके कृपा होइ छै तैँ जगदम्बाके जय जयकार करै छियनि आ ओ जगदम्बाके हमहूँ स्तुतिसँ पहिने हम हुनकर प्रार्थना कयलहुँ आ अन्तोमे हुनके हम से अपन मनोभाव से समर्पण करै छियनि। जय जगदम्बा, जगदम्बा परमस्तु।